देवरा चूसता होठवा के लालिया हमार जबरा चूसता। सब नटुए बन जाओ, नटुए खानदान के नटुए आदमी सब। कथी कहलिए? नटुआ। नटुआ कब हमरा? एकटवा दूरा पर नटंकी पसारने है। उ फेर आ नटंकी पसारल। हाँ, देखो ना कते आदमी के टलिए ना है पूरा। ओकरा और के सब दिना नटंकी रहल, दुनू बाप बेटा मिल गेल आ बेटा घर में के हे, नटंकी छाड़ने अथी रह। सिखबै है ये ना एना वाला डांस सिखबै है बेटा। हम कहलिए त हमरा कनिया चुप रहू। चलू ने देखबै छी एकरा। पहिले अपना सुधार जाओ। तऽ हम ओकरा एक नटुआ नहि छियै। चूसता देबरा। एक केना तऽ अपना तऽ कोनो गबै छी तऽ चूसता करैया। नीक से चालू। चलू ने तऽ। रे बौआ, ई गीत गाबी कथी? जेठ महीना छै कमीना है, सीना से चुबह पसीना। ए! ए, कोना मारै छै रे? कोना मारते हो? कोना ओकरा मारबही तो? जेने बाप तेहने बेटा। आ जेहने पेनी तेहने लोटा। तू जेहन छ तेहने बेटा के बनब। हा, बनेबे नहि तऽ हमर बेटा हतम, ओकरा नहि बनेबे तऽ तोरा बनेबा। घर के तऽ तू नाक कटा के नीलाम कर देलह। भऽ गेल यार, चीर देबो से कहि दै छियौ। कथी करबा? तू हमरा बेटा के लगबा वाला के? तू ओकरा होना के लिए बनब, तू अपन मोगिया बात तऽ ओकरो मोगिया बनब। मगियाबा कभी तऽ जीव पकड़ के घीच लेबो से कहि दै छियौ, नाम नहि ओकर। तोरे कारण से तोहर घर वाली नहीं टिकला घर में, बुझला ने? ए, नहि टिकलै तऽ नहि टिकलै, बेटा के हम ओहू से बड़का हीरोइन बना देबै। सर धुआ कही के फेर कहे घर में पढ़ा। ए, छोट चाक देबो। तू बेस कोई छा? हां, ए, तू बेस छा? जमाई के आय, आय। तू बेस कोई छिया बाप के? सरुआ कही के। बाप तक बने। भेलै कनी आय। नहि, बाप दऽ करबो तऽ दादा लका बनतै। या देखियो। दादा लका छोटे छिन के नटुआ रहतै। बनाबै ये नहि ना सिखाबै है बकरा। हाँ। ए भगवान, तो कथी भऽ गेलै तऽ? सिखतै पढ़तै नहि लिखतै नहि, पढ़तै लिखतै की? ई अपने बड़ पढ़ल विद्वान है। तऽ नहि छी। हम कहै छियै दीदी, स्कूल बंद, स्कूल बंद है तऽ बच्चा बनरा जेतै तऽ किछु गुण तऽ रहतै, हुनर। ए भगवान, तऽ ओहि के लागी एना कलह करतै परिवार में? अपने जाके अपने जेहने तेहने बेटो को बनबे ला चाहे। मारबो पहिना कपार धारि देबो, हमरा बेटा के धारि देबो, डंटा लऽ कऽ खींच देलक। है, ई गलती केले तू, बच्चा के एकला मारै छै? हम गलती के लिए सत्तर गौवा और के बोला ले आ बीच दूरा पर नाच कराओ। ए भगवान, तऽ ऊ ओकरा सबके तरीका है गांव में घर के आदमी के मनोरंजन कराबे के। आ जेना कि अपना ठोरंगा लगबे तऽ कहते एको ठोरंगा ला अलता लगा। तोहर कमाय रो बांठा, तोहर कमाय। आ फेर तोहर खाइ कमाय। खाने का जीव घींच लेबो तो हमरा बेटा के भैया मारा वाला चलते के। दुआर ता छोड़ दे छियो। हमरा करेजा टुकड़ा के मारा वाला तो के रा चीर के राख देबा। चील के देखा बोला ता। देखलिए? केना करै छी अहाँ सब यार? भाई भाई में झगड़ा करै छी तऽ छोट बात के लागी, आ उ बच्चा बच्चा पर कथी बीते? देखी तऽ बच्चा कोन है? बच्चा नहि कानते तऽ ई घोघी मौगी सबटा केलकै हम सिखा कथी के। केलिए गा? आय चुप कनिया, अहूँ तऽ तो तेहने लोल बहरै छियै। एकटा बात हम कहै छियै, हमरा बो हमरा सिखाई या नहीं या? कहिए रहल है नाच गाना तऽ कोन बड़का भारी गलत बात है? आय अहूँ के कहि रहल छी, कराउ नाच गाना, कराउ मनोरंजन, कराउ सिखाउ, लेकिन पढ़ाइयो होनाइ जरूरी है। हां, वह तऽ कहै छी हम सब। नहीं पढ़ नहीं पढ़तै तऽ ओकर बुद्धि केना खुलतै? गदैया छौड़ा बकरी ने जाइ है तऽ ओहिठमन डांस करऽ लगे, नहि पढ़ै। डांस? ए भगवान, नहीं पढ़े तऽ अहाँ बाप छी तऽ अहाँ नहीं पढ़ेबै? कते बाजी थुरि थुरि के मारलियै या कहाँ पढ़ऽ के नाम लै है। तऽ नाम नहीं ले तऽ अहाँ पढ़ाउ, समझाउ, बुझलियै? नाच गाना जरूरी है, लेकिन सबसे बेसी जरूरी पढ़ाई लिखाई है। ए हाँ हाँ, आब हम पढ़बै एगो। आब पढ़बै। पढ़बै। आ भौजी ए, हैं? ई की करे मालूम है? जहिया जहिया ई पढ़े ला जात कहियो काल के एका स्कूल छोड़ा के अपना सट्टा पर लऽ जाइत रहे। है, ई गलत बात है। देखियौ तऽ हम सट्टा पर लऽ जाइ चढ़बा कम चिबा जेबै। वही दुला लगल है। डांस वाला बाइक नहीं है से बाइक लऽ पठबै छी तै ला कऽ। ए वो गलत बात है। ए, हाँ। आब हम भौजी सीख लेलियै ओकरा केना कऽ पढ़बै से। केना के पढ़ेतै? ए बी सी डी कहै छी तऽ सुतऽ लगै है, तऽ देखियौ केहन स्टाइल है। देखिए देखिए बेटा रे। चुप रे, चुप। हाँ, ये स्टाइल में पढ़ के पहले लोग सीखे है तब पढ़े। कही ए से आओ रे, बी से बजाओ रे, देखलियै? सी से सटा के मैडम, डी से डोलाओ रे। हाँ। हाँ, ये सब तरीका है? तऽ केना हम तऽ पढ़बै? तेहने छियै ने, स्कूल में भेजू ने, मैडम सब पढ़ा पढ़ा देते ना। बेचारा जोता जोता किताब लेता। एकेटा बात है कनिया। हाँ। ई सब कोनो गलत काम नहीं करे है, ई बात जान लो। अपन अपन तरीका है आदमी के कमा के खाए के, बुझलिए? हाँ। लेकिन पढ़ाई लिखाई जरूरी है। पढ़ाई जरूरी है। हम कैला बन्ने रहै छै छाड़ा सब संगे नढ़ेर भऽ गेलै, बकरी में जाइ है ठूठी बीड़ी तक तक के पीबैत रहै है, तै ला घर में पछेलिया अथी कर। ठीक है, वो ठीक है, लेकिन है और ताना नहीं मारी। नहीं दियौ, गलत पढ़ता बात रे कहि चल त देलियै। घरे चलता जा, चल त पढ़। घरे चल त पढ़ त कॉपी किताब उठाता हाँ चल घरे। सब ओकरा ताना नहीं मारू बेचारा बच्चा के मन में की हेतै कहू तऽ तऽ यहने पहिले रहते सिखौने तब ना हाँ ई अपनो तऽ सीख जाउ ने। जाओ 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 यहाँ जाओ या पढ़ते तू हमरा एते बात कहि दिते ना बुझता तोरा तब ने समझबते रहै छै तू अपने ने समझै छ बंठा ठूठा कहि के हमरा चल। समझ। कंठा ठूठा करते रह।